छै। ए मोरंग वाली। कोन भेलो? हे भगवान, कोन भाषा बाजै छी अहाँ? कोन भाषा? हमे अपने भाषा तऽ बात सुन। जहिया से हमरा मोरंग में बियाह भेलै ने, तू के नहीं मिल रहल छै, तू के नहीं मिल रहल छै? कह होय तौ ने हमे थापे वो। ए पेबो तोर भ्या छौ, हम पेबो पेबो करै छी। ते नहीं कुछ कहबै तऽ हम कोना के बुझबो? अरे बाप रे बाप। तोरा कोन हेलो? कोन हेलो? मोबाइल हेलो? कोन हेलो? झाड़ा लागल छै कते कहै छै कोन हेलो? तो टॉयलेट जोन तऽ। टॉयलेट जोन तऽ ए यहाँ भाषा बाजबी। तो कोन भाषा बाजू? तऽ हमे अपन भाषा बाजसन तऽ। बाजसन तऽ बाप रे बाप झाड़ो। टॉयलेट जोन तऽ तोरा रह ई आबै छै तऽ हम देखा छै हमर भैया के देखाबै छी। बियाह शादी कर देलक हमर केहन कहाँ एठा आ चलो भेलो। भाषा बुझसेन उ हमर भाषा कैला नहीं बुझै छी। दिमाग खराब कर देने छी। मरद के कहै छियो गैस आन दे हमरा, अनंग चुल्ही किने के भात रान्हमे हम। दिमाग खराब कर के रख देने छी ई सब। इनेंग चुल्ही में किने के भात रान्हबे, चूल्हो नहीं पजरते। कन्या। हाँ, कोन हेलो? कोन हेलो हेलो? तू कोन भाषा बजै छ? ससुर भैंसुर के सबके एके लड़ना में लाड़ै छ? एजा गाम समाज में नहीं छै बेटी पुतोह सबके रे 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 कहै छै। कोन कहाँ जिला से आबि गेलै कपार में हमरा बताय लए। चल ने बैठियान रे। बाप रे बाप, ए तोरा गाम समाज में इएह माय बाप सिखेने छ सबके रे ये? हैं एकरा तंग भए गेलियै। कोन गाम से कोन जिला से आबि गेल छै, कोन कहाँ भाषा बजै, एकरा से तऽ बातो करना बेकार छै। जा जो न जो, हमरो तोर संगे बाते करना नहीं छौ। इने बुढ़वा मुरिया केम नहीं जे छै, दिमाग खराब कर देने छौ। इने बुढ़वा है छै। आब जाके हल्का खा। हेलो बा हल्का वाला, हम तोरे घर पर से आबै छियौ। की बोलो काका? की हेतै अरे, कोन कहाँ कनिया करि कऽ लाबने छी, सबके रेये कहै छौ। आरो तो हमरो कनिया से तोहरो आर के परेशान भए गेलियै। ई सब अरे। करनामा हमरा भैया के छियै। ककरो इज्जत प्रतिष्ठा बाकी नहि राखतौ, सबके रेये कहै छै। जेठ छै कि छोट छै, की छै नहि छै, किछु नहि बुझै छौ। या बताओ ओकरा हमरा आने जे घर से निकाल आने देलक। सुन ना, हमरा एहिठिना एकटा सीरियस पंचायती छै बुझलियै, और लोग सब बैठल छै, आ तहूँ जे छै 5 मिनट के भीतरे में चलि आबह। की हे? कहबै काका, हम तऽ तंग भए गेल छियै कनिया से। अरे एको रत्ती जीत नहि मिलै छै हमरा। ओकरो समस्या के समाधान भए जेतै, मगर पंचायती छै, लोग बैठल छै, कनी जल्दी आ। यार नहि आला हेतै, बाबू हेतै, नहि बाजऽ होतै, नहि तऽ लोगो की कहतै। हम तऽ तंग भए गेलियै बाबू, तंग भए गेलियै। आइ तऽ एकरा हम नहि छोड़बै तोड़बै। कोना छै ये? ए हाँ। मरे वाले ना हम बाहर निकाल। कोन को छै? कोन को छै तोरा? तोरा हम हाँ बाहर निकाल। कथी लेने ई सब अहाँ सब कथी झगड़ा यौ? सब अहीं के छी बुझलियै ने, सब अहीं के छी। आ जे केलियै से भैया केलकै ये। हमरा कपार में के साथ केलियै ये। पूरा गाम के लोग हमरा नहीं बाजऽ दै छै। आ एकर भाषा एकर भाषा एकर। ये कथी ले अहाँ एकरा ओना करै छियै, मारि पीट करै ला करै छियै? केना बाजै छै देखियौ तऽ। काका ये लोग रे कहै छै हमरा, रे कहै छै हमरा, कहै छै भेलो भेलो। ये तो धीरे धीरे नहीं हमर के भाषा सीखता। एक बाजी पेट खाबे तो पेट भर जाए कि धीरे धीरे करना ही छियै? धीरे धीरे सीखते कि नहीं, एक बाजी सीख लेते? आ कोन एकर भाषा खराब से कहता? एते टका भेल तक यहाँ से नहीं सीखलकै या। यौ कते 6 महीना भेल न बियाह शादी कैला? आय ए कते साल से मोरंग जिला में रहै छली नैहर में से कहता? एकरा तऽ सब मोरंग तोरंग सब ए, निकालि देबै सुनू। एकरा हम। मोरंग तोरंग मारपीट करबे अपने घर मोरंग में उरंग। अपने करै छियै। सब टका खातिर भैया है यहाँ, टका खातिर हमरा कपार में के बोझ चलिए एकरा। नंगरी है, लूल्ही है, मुँह कान देखे में सुंदर नहीं है से कहू तो हमरा यहाँ। मुँह कर सुंदर है के टोलक लोग सुंदर करना चाहती। आ टका हमरा रे रे कहै छै। ये सुनो। रे कहै छै हमरा एकरा। ए सुनो, देखियो धीरे धीरे सीख जती कनिया, आ कोनो खराब नहीं बजे। एकरा सबके देश में जिला में एहने भाषा बोली तब जे बोल, धीरे धीरे सब सुधर जते। कथी करबी त सीख लेती धीरे धीरे ना ने कनिया? सीखता नहीं एकरा हम, ठीक करबै तऽ ठीक करबै। हां, ठीक करबे कथी? हाँ, बिगड़ल चाहे है? ठीक करबै चाहे बिगाड़बै एकरा। कथी बोजी हमरा लड़का। त अहीं के भाषा हम नहीं बुझे लगली, एकरे भाषा हम बड़ बढ़िया से बुझै छी। अहाँ किया ने बुझबै? अहाँ तऽ लेने छियै ढेउआ। ये हम जे बुझल लेने गा? छी हमरा कथी ओमे हमरा कथी के मिलल हम दलाल छी बियाह करबै वाली अपना केहन दुनूटा छियै केहन तुक में तुक मिलैया आ हमरा एकटा पुरबा एकटा पछिया यो जब ओकरा अहाँ समझ चाहबी तबे ने समझ सकबै हम भौजी तंग भए गेल छी बुझलियै ने का? हम एकरा इलाज करेबै तऽ करेबै एकरा हम ठीक करेबै मैकेनिक लग ठीक करेबै ठीक है जाओ जब तक कराबो ठीक हमरा हाँ, बीच जा। में नहीं राखू जाओ ए, चलू ये चल तोरा ठीक करू चल कते लाश है कत्ता ले जा तोरा ठीक करे ले छोड़ ना रे आगो बाबू बा फेर रे ये कहै छै भाषा मुल्क बिगड़ जाए चल हम नहीं जेबो कहै छै चल छोड़ नी रे फेर रे ये कहै छै देखी आब जे एक बेर तोरा मुंह से निकलतो जे जिला के रे रे कहै छै ने वएह काटि देबो नहीं तो चुपचाप जतऽ लए जाइ छियौ ततऽ चल जे कहू से करबी ना हाँ फेरो बोलबी जतऽ कहू चल ततऽ जेबी ना तो चल चुपचाप बड्ड भाषा हमरा बड़ा कथी भऽ गेलै एकरा राय यदि भगवान ठीक भए जेतऽ ने तऽ तू जे कहबह से चढ़ेबह तोरा ओ मिस्त्री हौ कथी मिस्त्री हौ कथी ठीक करबै रहे हमरा सामान सामान कहाँ है कथी ठीक एकर स्पीकर खराब भए गेलै एकर है आदमी है तऽ एकरा कते स्पीकर लगल हो स्पीकर एकर खराब है तऽ कहै छै एकरा कहा के स्पीकर है ये बोलियो तो कहियो यौ अखन बोले छै एको बेर आम नहि काटबो हंसुआ लए बोल ना अखन बोल कच्चो ने बोले ला अखन बोल ना देखे छ अच्छा साउंड छै एको रति स्पीकर बजै छै एको रति ओहि के दर से ठोका था बोल ना ए बोल ना की हाँ कथी के मिस्त्री छ तुम हो ए ए ये मराओ चल पकड़ने रहा वास्तव में स्पीकर जो है से कते दिन भेल हो किनला ए तेरी पहले केना ने केना बजै छलै बुझल ने गप हम लगबियै ई गाना त ई गाबै दोसर गाना ए अच्छा ओहि खातिर हमरा भैया भौजी से झगड़ो भए गेलैया टेंशन न करा एकरा हम जे है से हमरा बुझायो ई एकर भीतरी के एगो तार फ्यूज भ गेल ओकरा खोल के आ ओहिमे बढ़िया से टेप मारि दै छियो एकदम कंप्लीट भ जेतौ। हे मिस्त्री गोर लागै छै कोनो भाषा एकर स्पीकर हमरा ठीक करि दे बुझल आइ- हम हम लेना आबै छै तोरा ले किछो एकटा परात नहीं करा कुछो ना तू अइया पका मत ये सामान आई आई कदर आओ लिअ एकरा ठीक करि दिअ बुझलियै मिस्त्री यो साहब करिकबा टेप लेने आबा आ तऽ लिअ एकरा कोन कतार छै एकर स्क्रूप है सीधा रहू सीधा अहू कतारी न है इहो स्विच ठीके है हमरा बुझाइ बिचले स्विच खराब रुको एना करू तऽ हाँ रुको है है ई बाजी है कल्ले बाजी छी कैला नहीं बाजबे तो है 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 ई बाजी छो बजलै हाँ हँ तऽ बजै तऽ छै ए अहाँ कोन गाँव के छियै मोरंग के छियै हम देखो तऽ कते बढ़िया बाजी छो ये हम क्या अहाँ हमर घर पर है छियै कते बढ़िया बाजी छो कनी हँ कनी बुझाइ छै हमरा ठीक भेलै अखन कहलकै तोरा अहाँ कैला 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 तोरा कैला एकरा जोरे टेंशन होइ छौ जे तू ठीक करबाबे एलो कथी भेलो तोरा से कहा था हमरा ये भात पकेलियै हँ नहीं पकड़ने छियै या फेर तू यहाँ खराबी रहि गेलै या ई एक मिनट कथी कहलियै कहू ना कहू ना हम भात नहीं पकड़ने छियै की आ तऽ तोरा एहिमे कथी खराबी लगलो ह हमरा केना के बाजै छी से कहता ई केना केना बाजै छै ई ककरो रे कहै छै ककरो कुछो कह के बोलबैत रहै ओ छै भाई ई मूर्ख न है मूर्ख तू छा हमी मूर्ख भए गेलियै हाँ सुना हम तोरा समझाबै छियो ई कोन गांव बियाह केने जा तू मोरंग में मोरंग मोरंग के भाषा दोसरे है आ तोरा सबके भाषा दोसरे हो भाषा तोरो बड़ बढ़िया हो आ भाषा ओकरो बड़ बढ़िया है ओकरा सबके ओहने भाषा बजी है आ तोरा सबके एहने भाषा बजी छो तऽ तोरा बुझाइ छौ कि हमरा रे कहै छौ रे नहि कहै छौ आ जँ एकर भाषा तोरा पसन्द नहि हो तऽ 6 महीना कि 8 महीना बियाह भेला भेल हो तऽ एक साल 2 साल रहा एगो दूगो धिया पुता भऽ तऽ सीख लेतो भाषा तऽ एहिमे तऽ छै तोरा केना तू एकरा अथी करै छौ हे हमरा कते लोग कहलकै एकरा मिस्त्री लाजबी ठीको भए जेतौ तऽ तू तऽ मूर्ख छ आ ओ कहै वाला महामूर्ख हो। कहे आदमी आदमी कहीं मिस्त्री लगेले मतलब हमरा दुनू गोरे के एना में एडजस्ट करे पड़तै। एहने में एडजस्ट करे पड़तो आ उ तोहर फर्ज बनै छौ, घर वाला तू छौ ना, तोहर फर्ज बनै छौ अपना कनिया के नीक नीक बात सिखाबे के, नीक नीक भाषा सिखाबे के, उ तो तोहर फर्ज ई चिन्ही छौ तोरा, ई तो ससुरा में हो। हाँ। ई चीज नहीं चिन्ही छी त अपना बाप मतारी ओहे के लोग सबके चिन्हते ना, ओहे के संस्कार बुझते ना, एहे के संस्कार तोहर जिम्मेवारी हो कि ओकर जिम्मेवारी ही तोरा सिखाबे के, से कहा था। नहीं सही गप एकर बाप मतारी त तोरे भरोसा पर ने तोरा पर एकरा जोरे भेज देलकै, आ तू जे एना पेरी छो हो, एना जे मारपीट करै छो, कहै छो कि हमरा रे कहिए ते कहिए, गलत बात हो, एना नहीं करा, आ समाज के बात नहीं सुना, तू अपन बात करा, दुनू प्राणी के बात करा, जा। चलू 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 जाइ छियै। हाँ हाँ जा। जाइ छी मिस्त्री आब। जा ने मर देन, तू तो हमरा बद लगवा देता। एहन कहीं मूर्ख भेल आदमी के अबै छै जे है से कहै छै जे बरू हमरा रेडी टेप जकाँ ठीक भऽ गेल। भाय बेवकूफ आदमी तऽ आइ के हमर बोहनी खराब भऽ गेल। हमहूँ दोकान बंद कऽ के जाइ छी। भाय हम कोनो डॉक्टर छी? आब बेरियामे अबै तऽ खोलबै दोकान। महामूर्ख सबके जे है से, हाँ।